गोरा अछि अहाँ सब के मिथिलाक बैसारमे फेरसँ अहाँ सबके स्वागत अछि। आइके चर्चा अछि जे अपन मिथिला आओर बिहारमे छोट छोट स्टार्टअप भेलै, ओ स्टार्टअप सिर्फ गामे तक नहि, देश विदेश, यहाँ तक कि अमेरिका तक अपन नाम फैलेने छथि आओर ओ स्टार्टअप एकटा नया एग्जाम्पल सेट कऽ रहल छथिन समाजमे, एकटा नया प्रारूप दऽ रहल छथिन। तऽ वएह किछु एक स्टार्टअप एहन अइ जे एग्जाम्पलके तौरपर हमसब अहाँ सबके देखाबऽ चाहै छी जे सिर्फ पढ़ाइए नहि, व्यवसाय कऽ कऽ भी अहाँ अपन नामके ऊँच कऽ सकै छी, अहाँ अपन घर परिवारके एकटा समृद्ध बना सकै छी। तऽ चलू स्टार्ट करै छी एहि चीजके। स्टार्टअप एहन ई चीज अछि जे मिथिलाके, मिथिलाक लोकके, मिथिलाके युवाके एकटा नव दिशा, नव मिथिला निर्माणके पहचान बनाबऽमे एकटा सही दिशा देखा सकैत अछि, जे हमरा अहाँके लेल बहुत महत्वपूर्ण अछि। आओर खास कऽ कऽ ओहन युवा सबके जे आइ काल्हि गाँवमे अपन रोजगार स्थापित करऽ चाहै छथि, अपन एकटा नया पहचान बनाबऽ चाहै छथि। ई नहि जे रोजगार दोसर राज्यमे जाकऽ ही अपन पहचान बनाबऽके, अपने जगहपर, अपन माटि पानिपर अपन एकटा नव निर्माण दिशा स्टार्ट करऽ चाहै छथि। भले ही छोटे छोटे केने नहि हुए। जी बिल्कुल, एहने बहुत सारा स्टार्टअप अछि जे अपन मिथिलामे अखन नाम कमा रहल अछि। जेना हम I T क्षेत्रमे बात करी तऽ दरभंगामे स्थित एकटा मिथिला स्टैक नामक I T company अछि जे बहुत अपन एहन स्टूडेंट सबके नया नया स्टार्टअपमे काज दिला रहल छथि। सङ्गे सङ्ग हुनका I T related जते भी चीज छै से सिखा रहल छै, जेना ए आइ भऽ गेलै, back end, front end, DevOps, बहुत चीज सब सिखा रहल छै। बहुत यूनिवर्सिटीके साथ सेहो सङ्ग काज कऽ रहल छथि ओसब। हाल ही में ओसब संदीप यूनिवर्सिटी तथा मुजफ्फरपुरमे स्थित मुजफ्फरपुर यूनिवर्सिटीमे सङ्गे कोलैब कऽ कऽ अपन ओतौका स्टूडेंट सबके इंटर्नशिप, सङ्गे सङ्ग ओतौका स्टूडेंट सबके जे छै से समर कैंपमे ओतऽ इंटर्नशिपके तौर पर, हँ, इंटर्नशिप मौका देलखिन हेँ। तऽ कहीं ना कहीं एकटा छै जे सिर्फ ई नहि जे दिल्ली, मुम्बई, कलकत्ता या कतहु आओर I T एहन, मतलब I T एहन पढ़ाइ जे अपन दरभंगामे भऽ रहल छै, बहुत काबिलियत तारीफ छै। एनाहिते खाद्य पदार्थमे एबै तऽ एकटा छथिन जे पर्ल मिथिला मखाना कऽ कऽ छथिन, जे ओ एकटा लेडी स्टार्ट केने छथिन। तऽ ई सिर्फ अपना बिहार तक ही नहीं, मिथिला तक ही नहीं, अमेरिका तक हिनकर प्रोडक्टके नाम छनि आओर देश विदेशमे जँ नाम भेनाइ एकटा लड़की भऽ कऽ, जे लड़कीके अपने सब, एकटा लेडीजके जे अपना सब चारि दिवाल तक सीमित राखै छियै, तऽ कहीं ने कहीं बहुत बड़का एग्जाम्पल छै। आओर ओतुका किसानके, जे छोट किसान जे आशा धो कऽ बैसल छलखिन हेँ जे मखानसँ किछु नहि आयत, ओ एकटा लड़की भऽ कऽ ओहि किसानके भी एकटा रोजगार देलखिन, तऽ ई बहुत ही बड़का एग्जाम्पल छै। बिल्कुल, ओ सब नवनिर्माण मिथिलाके एकटा नव दिशा देबऽ जा रहल छथिन। आओर खास कऽ कऽ मिथिलामे जे महिलाके एखन अपन सबके रोल अछि ओ बहुत महत्वपूर्ण अछि। हर महिलाके मोनमे एकटा नवका अथी जागल छै जे हमरा किछु कऽ कऽ देखेबाक अछि। हमरा अहाँके जेना बाहरके लड़की सबके एखन बढ़िआँ अथी भेट रहल छै, ओहि तरहसँ सब एकटा एग्जाम्पल सेट करऽ चाहै छै जे अगर हम करियै तऽ बाँकी लड़की सब सेहो एहि दिशामे आगाँ बढ़त। कहीं ने कहीं एहि सब छोट छोट उद्यम सब एहि चीजके बहुत ही ज्यादा मोटिवेशन दै छथिन, तऽ सहीमे काबिलियत तारीफ छै। आओर एतबा तक नहि छै कि कहीं ने कहीं एहि चीजमे सरकार भी योगदान दऽ रहल छै, बहुत छोट छोट चीजके ओ बढ़ावा दै छथिन, बहुत स्टार्टअपके एकटा मतलब स्टार्टअप गठन बनै छै जाहिमे बहुत ओहिमे फंड मिलै छै, तऽ ओहिसँ कहीं ने कहीं इंसान आगाँ बढ़ै छै। जी बिल्कुल, आओर हाल ही मे एखन पटनामे भेल छलै बिहार आइडियाज फेस्टिवल, जाहिमे बहुतो एहन स्टार्टअप कंपनी सबके ओतऽसँ सीड फंडिंगके तौर पर पैसा इन्वेस्टमेंट भेटल छलै, जाहिसँ हुनका सबके एकटा आर्थिक सहयोग भेटै छै ओकर जे भी ओ चाहै छथि ओहिके आगाँ बढ़ाबऽके लेल। मतलब पैसा मिललाके बाद जहिनाते सीड फंडिंग मिलै छै तऽ पैसासँ आओर अपन बिजनेसके आगाँ बढ़ा सकै छथि। तऽ कहीं ने कहीं बहुत बड़का एकटा पहल छै जे अपना बिहार या मिथिला आगाँ बढ़ि रहल छथिन एहि क्षेत्रमे, तऽ सहीमे ई बहुत बड़का एकटा मोटिवेशन छै। आओर एतबे नहि, एकटा राजेंद्र केंद्रीय विश्वविद्यालय कऽ कऽ एकटा यूनिवर्सिटी छै जतऽ अहाँके मतलब ट्रेनिंग मिलै छै, ओतऽसँ अहाँ जानि सकै छी अपन बिजनेसके बारेमे बहुत किछु। ओतऽ ट्रेनिंग टाइपके मिलै छै जे अहाँ सीख कऽ अपन बिजनेसमे ओहि चीजके इम्प्लीमेंट कऽ कऽ ओकरा आगाँ बढ़ा सकै छी। संक्षेपमे देखल जाय तऽ मिथिला, बिहार ई जे छै से पूरा देशमे अपन नाम कमा रहल अछि आओर एहिमे हर केओ एकजुट भऽ कऽ एक तरहसँ लागल छथि जे किछु ने किछु नव निर्माण मिथिलाके पहचान बनाबऽमे ओहि दिशामे बढ़ि रहल छथि। जेनाकि एकटा झाजी स्टोर, झाजी अचार स्टोर कऽ कऽ छथिन जी, जिनकर बहुत बढ़िआँ चलि रहल छनि। तऽ छोटो चीज जे हम अहाँ जकरा बहुत छोट चीज समझै छियै, ओ कहीं ने कहीं बहुत पैघ स्तरपर काम कऽ रहल छथिन। तऽ एकटा इएह हमरा सबके छलै छोट एकटा डाटा जे हमसब सोचलहुँ जे अहाँ सबके साथ साझा करी। ताकि एहि चीजके लऽ कऽ कनिक जागरूक हो आओर आगाँ बढ़ाबू। जी, मनोबल एकटा बढ़ै छै जे अहाँ सबके एग्जाम्पल देखऽके। गूगल पर अहाँके बहुत मिथिलाके जते भी स्टार्टअप अछि बहुत लिस्ट मिलत। हमसब तऽ बहुत संक्षेपमे बहुत कम डेटा देखेलहुँ हेँ। एहन अहाँके बहुत प्रकारके बहुत हर तरहके डेटा भेटत ओतऽ, जतऽ अहाँके हर तरहके स्टार्टअप भेटत, जेना IT भऽ गेल, खाद्य पदार्थके भऽ गेल, बाँकी जेना की कहै छै, बहुत इंसान कृषि विभागमे भी बहुत किछु कऽ रहल छथिन। बिल्कुल। तऽ इएह सब बहुत मिलत, अहाँ एकरा सर्च कऽ सकै छी, जानि सकै छी एहिके बारेमे बहुत बढ़िआँसँ। बिल्कुल, अपना खुद के डेटा पर काज करू और खुद अपन एकटा मनोबल के बढ़ाउ, मनोबल के कम नहि करू। जे अपना ओतऽ व्यवसाय स्थिति केओ नहि कऽ सकै छथि, सब कऽ सकै छथि, बस अहाँके एकटा कदम आगाँ बढ़ेबाक अछि। चलू, इएह छलै हमर से एकटा छोट चर्चा जे आशा करै छी बढ़िआँ लागल हुए। अगर बढ़िआँ लागै तऽ एहि चीजपर अमल करू। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।